चलू। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? कोनो पाबनि तिहार, द्वितीया पाबनिमे हम एलियै सासु, एतऽ देख रहल छियै सब अपन ठोप घीच रहल छै। खेती लए हमरा पूछत खेनाइ तऽ नहि दऽ। हमरा मोन भेल कि रङ्ग बिरङ्गके खाना खाइ लए जा रहल छी, अपन पाबनि तिहार छै। तऽ एतऽ तऽ हमरा कोइ नहि पुछलक हन जे चाही से, एगो पानिओ होइ छै सेहो नहि देलक हन। ई ससुर जी छलै, ओ ओकरा देखलियै हन दोसर अङ्गनामे जाके खाइत। तऽ ओ हेबाक चाही उचित पाबनि तिहारमे? ओहो भाइके नामे घिना रहल छै, बाप रे बाप। आ सोहजनीके देखलियै, ई आरामसँ फोप घीच रहल छै, जेना शक्ति नहि छै जितिया करैके। तऽ नहि करबाक चाही। जकरा शक्ति रहै छै तकरा भक्ति रहै छै। एखुनका रेसियोमे अनाबैके करै पाबनि कऽ लेलकै, आरामसँ कहतै हम नींद गाबि रहल छी, से नहि होइ छै। ओकर जबना करऽ पड़ै छै नियम कानून, से एखन तक नहि हम देख रहल छी। एनाके फोप घीच रहल, के कुटुम एलै नहि एलै, कोनो पूछि नहि रहल छै।